जब वकील की कहलकै जेसीबी वाला को फोन करो, जेसीबी आएगा घर टूट, कोई भी आप मर भी जाएगा तो हम नहीं छोड़ेंगे। हम ऐसा आगा बैठ हमरा नोटिस नहीं देलक कोई। कोई नोटिस हमरा नहीं पास दिया? नहीं, हमरा पास कोई नोटिस। ये सब अपने में मतलब पूरा हंगामा, मतलब बाहर प्रदेश गांव इलाका सबके चारू भाग उसको बस बरिया के पेड़ पर। हमरा कोई आदमी कहि दै छै, हम ओहि बात के ढूंढऽ लगै छी। हाँ, सब सहारा दऽ दै छै कि एहन नहि होइ छै। सुबह हमरा वकील फोन केलक, 3-4 तारीख के हमरा मंगेने रहे, हमरा से कागज पर साइन लेलक। हम खाली पढ़ल लिखल नहीं छी, हम वकील साहब हमरा कथी के साइन देलियै? तऽ जज लग पार्टीशन देलियै, जज लग पार्टीशन देलियै। हम कहलियै जज लग पार्टीशन देलखिन हँ तऽ हमरा भगाइए देता, तऽ ओ हम नहि कहि सकै छी। आइ हमरा फेर मंगेलनि हँ। हम कहलियै वकील साहब हम नहीं आयब, जे हमरा घर पर सब कहैया जे सी आर के तोड़ि तऽ नहीं आबै तऽ हम जे हाकिम के सुना देबै। हमरा वही बोला लेलक, कुछो नहीं कहलक। हाकिम कहलक या जे इतने वकील के कहलक तुम इतने दिन से कहाँ थे? जब उसको जो नोटिस दिया, उसको जो अथी दिया, तो तुम कहाँ थे? वो सीधे पैरवी कऽ लेलकै आ ओहि से वकील निकलि गेलै। हम ओतऽ से चलि एलियै। ओतऽ से हम रास्तामे अबै छलियै तऽ हमर भैंस फोन केलक जे कतऽ छी जनौर वाली? हम कहलियै हम अबै छी। अयलियै, सब मतलब महिन्दर अपन सबके नाश्ता पानी, चौक पर कुर्सी लगेने, ठंडा पानी जे भी होइ, सबके स्वागत केलखिन। आ हुनकर अथी आयल छलै वकीलो, हुनकर वकीलो आयल छलै। सबके नाश्ता पानी करा कऽ हम तालेमे कतहु आर निकलल छली। हमरा कहलखिन तऽ सब चलि, हम ओतऽ से घूमि कऽ चलि गेलियै। ओतऽ से घूमि कऽ एलियै, नापी जोखी भेलै, आजू बाजू सबके नापी जोखी भेलै। वहाँ से सब करते हुए जब वकील की कहलकै जेसीबी वाला को फोन करो, जेसीबी आएगा घर टूट, कोई भी आप मर भी जाएगा तो हम नहीं छोड़ेंगे। वकील, हाँ, वकील बार बार कहै छलै घर खाली करो। जितने वो दीदी सब आए थे ना, ऐसा ही दीदी सब आए थे। हाँ, वो दीदी बोलता है हटो आप यहाँ से हटो। हम बोला हम नहीं हटे वहाँ से। सब कोई वहाँ हाकिम आता वहाँ नहीं है, सब कोई पैरवी लगबै छलै हुनके चारो दिसन हुनके, लेकिन कोई सुनवाई नहीं। हमर भैंसुर छलखिन, ओकरा बीमारी के देह ओ गेलखिन हँ दवाइ लाबऽ, दवाइ वहाँ देखै छी, ओकरा दवाइयो नहि पियऽ देने, गिलास फेक देने छी। ओहि कथा ओहि दऽ कऽ टाटी तोड़ि कऽ आ मटिया के लऽ कऽ आब ड्रम लऽ कऽ कथी हुनका आगि धरा देलकै। जब हुनका देह से गुद्दा गुद्दा लगलैया तऽ बमैच कऽ खेत मे आग कौन धरा देलकै? आग महिंदर के बेटा छलै दुनू। आ ई घर में आयल ओहि घर मे, ओहि कता दऽ कऽ सब कोइ बाहर छै, सब कोइ हम एलै लागल छै। चलिए ठीक है, तो फिर उसको दीजिए आवेदन, उस पर कार्रवाई करेंगे। ठीक है।